देखी, हम तोरा जखनी घटक अयतौ तोहर नाव पुछतौ, ठीक छै? तऽ अपन नाव कहि दिहे, ठीक छै? तकर बाद पुछतौ बाबूजी के की नाव छियै, तऽ तू हमरे नाव कहिहे, बुझली कि नहि? ई नहि तू बिसरि कऽ, तू बिल्टुआ याद रखिहे, ई नहि बिसरि कऽ दोसर के नाव कहि दिहे तऽ हमरो इज्जत बढ़ि जायत। छौड़ा के ठेकान नहि रहै छै, अल्लर बल्लर बाजऽ लगै छै। आ सुन, आ खेती बाड़ी के बारे में पूछतौ तऽ तू नहि कहिहे यार। अच्छा। की बोली, क्या तऽ लेके छै मोटरसाइकिल? हाँ, कहिया 12 बीघा जमीन छै बाप के। नहीं नहीं नहीं, नहीं। हाँ। तू नहीं से करिहे। कोई तो बाहर आ रे ये चीज अपना रहा दूर कब तोरा मोटरसाइकिल देतौ, भेल बियाह कनिया भागि जेतौ। तो रुक के नहीं तोरा बीच कुछ अथियो नहीं, पहले मैच हमरा रुपया ठका दे ने। आइ दिया बिया तेना रुपया दै छै का नहीं है। आइ ठकिए करो रुपया तो साला मार दै छियै अपने, अथी दाम भऽ जेतै तब बुढ़िया कहतै हँ साइकिल खराब छै। का मैं गए गलुआ में निकलली गए। की भेलो रे? देखै छी चक्का जाम भऽ गेलो ना, चक्का ऊपर पूरे साइकिल खराब भऽ गेलो ना। हमरा 2-3 सौ रुपया दे पहिले। की भऽ गेलो साइकिल? देखै छी, देखै छी, नहि चलै आ छै कते, 2-3 सौ रुपया दे। अरे 2-3 सौ रुपया कतऽ से पेड़ पर उगै छै रे? हाँ, उगै छै, कपड़ा आनि कऽ दे। हाँ। तोहर बाप कमाइ छौ? हाँ, कमाइ छै। जाइ छौ एने ओने बैठल रहै छौ, ताश खेलै छौ, एक हाँ, रुपया हमरा केना दै छौ? नाचै? उ पैसा नहि दै छौ, तू पैसा ठकैत रहै छी हमरा, लेकिन पैसा आर नहि छौ। नहि छौ, देखिए हमे स्कूल आ नहि जेबो तऽ। नहि जेबही, नहि जेबही तऽ कपार फोड़ि देबो, नहि फोड़ जेबही। कऽ देखिए ने हमे। आबो दे ओकरो, हम झाड़ू से दै छौ चारि झाड़ू। हाँ, जाइत यहाँ तू झटिया ओकरा, देबो हाँ। तोरो और ओकरो। तऽ पहिले हमरा दे रुपैआ। पैसा कतऽ से एतै पैसा? हमरा लेकिन पैसा आर नहि छौ, तऽ बाप नहि से जेबो मांगि स्कूल लिहे। आ देखिए नहि जाइ केना छौ, जाइ छियौ हैं? हमे काज छौ देखी टीचर आर केना जाइ छियौ। नहि जेबही तऽ हमहूँ चलि जेबो। माय गे माय, एक रुपैआ नहि दै छै हमरा से, पैसा हरदम मांगैत रहै छै। उ दै छै हमरा कमा कऽ? हाँ, नहि आँय? दै छै, दै छै। परिवार कतऽ बैठल हेतौ, कतऽ नहि। रहतै कतौ रहै पहिले हमरा मरै दे। छै, जरै छै। हाँ, आँय? साइकिल भैंस बान्हल छै, भैंस के एको दिन नहि लाबै लए लऽ जाइ छै। की भेलै, की भेलै आइ? पाइ की मांगि भेलै, की भेलै रे? मांगि ले पाइ। की भेलौ से? देखै छौ चक्का उक्का। दूर चक्का उक्का साइकिल कोई के बात नहीं। छोड़, साइकिल के बात आ साइकिल के देख पीछे ले। करे। साइकिल के छोड़। मैं की भेलै? ये हम एकरा तायो, बाप रे बाप, की कहू? देखी देखी। साइकिल के छोड़। आइ हम तऽ बुझी छड़ा के कहलियै यार। की कहलियै? आइ की कहलियै आइ? एने एगो बात ए, कहै देखी। छियै, एगो बात। बैठल रहै छै, बैठल रहै छै, उठै छै तऽ केना अरे रोगा झटका हंसऽ लागै छै। अब साइकिल ताइकिल के के पूछै छै, अब लगबै मोटरसाइकिल। हाँ, उड़ हेलीकॉप्टर लो यहाँ बाप के घर से। हेलीकॉप्टर बैठल रहै छै, बैठल चढ़ा रहै के चढ़ा के हम मंगनी कऽ देलियै। मंगनी कऽ देलियै? हाँ। केना मंगनी कऽ देलियै? अथी छियै कि पैसा छियै? या नहि करबा। एकर मंगनी कऽ देलियै रे बौआ, तू साइकिल ले कथी लए परेशान छी रे? तोरा बियाह करबौ ने तऽ ओहिमे देतै गाड़ी, आ ओ ना कऽ कुत्ता के कान वाला गाड़ी नहि रहै छै, के मार छै, उएह वाला गाड़ी तोरा कीन कऽ देबौ। मारा अखन बियाह करे वाला भले जे बियाह करबै। ई बियाह करबै नहि होलै? नहीं नहीं नहीं, हम अपना बेटा के अखन नहि बियाह। हे भगवान, एखन ई बियाह करल भऽ गेलै, एकर घटक आबैये वाला छै। जे बात नहि भेलै से हम मगनी कऽ लेलियै हम सब बात। मर सरदुआ की कऽ कहले? की कऽ कहलियै हौ बाबू, हौ बाबू, एकर बियाह के सब चीज फाइनल कऽ कहलियन, जे काल ने घटक आबि रहल छै से काल। बौआ तू सुन, हम की कहै छियौ, देखी, हम तोरा जखनी घटक अयतौ तोहर नाव पुछतौ, ठीक छै? तऽ अपन नाव कहि दिहे, ठीक छै? तकर बाद पुछतौ बाबूजी के की नाव छियै, तऽ तू हमरे नाव कहिहे, बुझली कि नहि? ई नहि तू बिसरि कऽ, तू बिल्टुआ याद रखिहे, ई नहि बिसरि कऽ दोसर के नाव कहि दिहे तऽ हमरो इज्जत बढ़ि जायत। छौड़ा के ठेकान नहि रहै छै, अल्लर बल्लर बाजऽ लगै छै। आ सुन, आ खेती बाड़ी के बारे में पूछतौ तऽ तू नहि कहिहे यार। अच्छा। की बोली, क्या तऽ लेके छै मोटरसाइकिल? हाँ, कहिया 12 बीघा जमीन छै बाप के। नहीं नहीं नहीं, नहीं। हाँ। तू नहीं से करिहे। कोई तो बाहर आ रे ये चीज हाँ। अपना रहा दूर कब तोरा मोटरसाइकिल देतौ, भेल बियाह कनिया भागि जेतौ। तो आ उ सब तोरा कुछ नहीं कहै छौ। अच्छा, नहि कहै। जखनी कहतौ कोनो बात जमीन जथा के पूछतौ, तू कहिया हमर बाबू जानतै। अच्छा। की बोली, हे खटक आबि गेलै। भेलै। खटक आबि गेलै, तू अंदर जो, तू अंदर जो, अंदर जो, अंदर जो, अंदर जो, जल्दी हार अंदर में रहू, चाय ताय जल्दी बनाबू कनि फटाफट, हम देखै छियै केना की छै। प्यार पर जोर दौ ने, ओ ठेलेबो नहि करै छै। की की भऽ गेल गाड़ी में, की भऽ गेलै खराबी? ठेलेबो केना नहि भऽ करै गेल? छौ। यौ, अपन इनाय नहि छलै। ई ठेलैत अबै छै गाड़ी के। ओ अपन इनाय नहि छै? हाँ, हाँ। ओहे पर तेल गेलै खत्म भऽ। अच्छा अच्छा। बुझलियै? हाँ। आब केना आबै तऽ सोचलियै ठेलते चलू, पहुँच अरे तऽ बाप जेबे रे, करबै। यानी सब गोटा बेरा बेरी ठेलते एलियै? हाँ, सब गोटा। तऽ खूब बढ़िया केलहुँ। चलू, उतरू उतरू, ठीके छै का, पहुँचे गेलियै अहाँ सब। चलू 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 चलू, आउ आउ, बैसै लए आउ सब गोटा, आउ, चलू चलू। बाप रे बाप, घमे घाम भऽ गेल छै सब। अपना घर पर सब गोटा सामान हाँ, सब सब, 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 सब बढ़िआँ आउ, छै। चलू चलू चलू, बैसू। बस भगवान करे एहिना आनंद रहे। हमरो घुसका की कहूँ, तैयार भऽ कऽ बैसल छै। आउ बैसू, सब गोटा बैसे जाउ। देखै छियै घर द्वार अभी लड़का बनेबे के लिए या। इएह ठीक छै। बनेलियै। हाँ, अबरी बनेबे के लिए। हाँ, अच्छा, पहिले चाय पानी के व्यवस्था केने आबै छी। ठीक छै? ठीक ठीक। हाँ हाँ हाँ, ठीक है। समझी यार के ताई सेवा सत्कार खूब बढ़िया से हेतै। आहा हा हा, लिअ समझी, चाय पीऊ, चाय पीऊ, सब गोटा चाय पीऊ। हम सब कोई लेकिन सब कुशल छी ने? हाँ, ठीक आँय? छै। कोनो दिक्कत नहि ने भेलै आबै आर? नहि, नहि। आ रस्ता आर नहि ने भटक लेलियै? नहि। एकदम एकदम बुझू सोझे छै, अहाँ ओतऽ रास्ता धऽ लिअ आ सीधे पबरा हराले चलि एबै, कोनो दिक्कत नहि छै। लिअ चाय बहुते पीऊ। छोटे अथी लऽ के एलियै। कथी? ई पते। अरे तोरी के, तऽ अहाँके की विचार? कनी नमहर लऽ के एतियै रहए। तऽ लाइद छै, ओहिमे भैंस सब खाइ छै खाना। ई तऽ अपना घर में तऽ बुझिते छियै ने, हम सबसे स्टैंडर्ड सामान इएह छै हमरा, ट्रे भेलै ट्रे, बुझलहुँ? चलू तब तक अहाँ सब चाय पीऊ, हमहूँ देखै छियै बौआ के तैयार आर करबाबै छी। जल्दी जल्दी कनि देखियौ। अच्छा, चाय चाय हमर कनिया बनेलखिन हन। बड़ ठीक, बड़ बड़ बढ़िया बढ़िया बड़ बनेलक। बढ़िया। हाँ? बड़ सुंदर बनेलक। नहीं नहीं, हे चाय ताय बनबै में हमरा घर में सब दिन आदि लहसुन छिटा छिटा रखल रहै छै, है ना? ताहि दुआरे सब एते बढ़िया स्वाद। आ स्वाद चाय तऽ बुझू एकदम जलबै जलबै 5 सेर चाय के 6 सेर बना दै छै आ तकर बाद छानि कऽ देलक पियै लए। एते स्वादिष्ट की कहू। ताहि दुआरे एकदम। एते स्वादिष्ट। हाँ, खाना पीना में बुझू सब एकदम हमरा 56 भोग बुझू सबो दिन बनै छै। खाय पिए में कोनो दिक्कत नहि, कोनो कसेर नहि है। चलू, आब लड़का के कनि मंगाइयो। अच्छा, लड़का देख लै छियै, ठीक छै? अच्छा, हाँ हाँ हाँ, ठीक ठीक ठीक। ठीक, ठीक। लड़को देखा दै छियै। एहिमे लड़का लए नहि कोनो बात छै, लड़का तऽ बुझू कतौ से काटे वाला नहि छै, एक ठोप काटे वाला नहि छै। अखनी बोलाबै छी। घुसकारो छोड़ा, ए घुसका, ए तैयार भेली रे? बौआ रे, देखी, तोरा जे जे सिखलियौ एकदम फटाफट कहने जइहे। अच्छा। कोनो डराय के नहि छौ। सबसँ पढ़ल लिखल तऽ अखन गाँव में बुझी हमे। देखो, हाँ हाँ, देखियौ समझी, इएह भेलखिन हमर इएह बौआ। भेलखिन अपना। हाँ हाँ हाँ, बौआ प्रणाम कर, प्रणाम। प्रणाम। हाँ। प्रणाम। देखियौ, कहलहुँ ने हमर बौआके संस्कार कूट कूट के भरल छै, कतौ से कोनो दिक्कत नहि। अहाँ जे पूछि सकै छी पढ़ाई लिखाई में, जे पूछू, नाव गाँव सब फटाफट कहत। अहाँ पुछियौ। बौआ, अपने के नाम की भेल? बिल्टुआ के बेटा। अपन घुस का। घुसका भेल? हाँ। आ पप्पा जी के? पापा ना के जी के बिल्टुआ। अच्छा, पढ़ाइयो लिखाई भाई पूछिए। कोन क्लास में पढ़ै छियै? नर्सरी में। नर्सरी। ई अखन प्ले प्ले क्लास में छै, प्ले क्लास क्लास में। में। हाँ। ओ ये पढ़ले में सब चीज आबै छै, इंग्लिशो में सब चीज है। मैंगो मिस बुआ रे। मैंगो मिस आम। देखियौ, आबै छै ने आम? ओ यौ, लड़का तऽ छै कहाँ? अरे, लड़का में तऽ कोनो सब चीज भरल छै कूट कूट कऽ। आब देखियौ, आब इहे में देखै केना के घरो दुआरि सब कुछ ठीके ठाक छै। आब देखियौ, होइ छै, आब आगे के बात बढ़बल जाय। रुकू, आब कहै छियै। आब आब बौआ के भेज दिए ना? हाँ, भेज दियौ। बौआ, तू जा, तू जा, आब जा। अच्छा चलू, तऽ आब देखियौ, लड़का पसन्द भऽ गेलै तऽ आब लेनी देनी के बात सब कयल जाय। हाँ, कयल जाय। नहि। हाँ हाँ। देखियौ, हमरा जे छै, हम सबसँ पहिला बात बुझू, हम दहेज विरोधी आदमी। जे दहेज लेलक तकरा हम देखो नहि चाहै छी। आ हमरा दहेज सरकार किछु नहि चाही। किछु नहि, दहेज के नाम पर किछु नहि चाही, ठीक यौ, छै? की केना लेबै, कहबै तब ने। अरे बस, अहाँ जखन सबेर में हमरा विदा करबै ने बेटी के, तऽ डाला में बेसी नहि, अहाँ 5 लाख रुपया दऽ देब। 5 लाख? अरे, हम कहै छी दहेज नहि लेब, 1 रुपैआ हम दहेज नहि। एगो चीज तऽ हम जरूर लेब। कथी यौ? अयो, एना कने एखन कान वाला गाड़ी चले है ना। एना वाला? हाँ। एना वाला कान वाला होइ छै यौ? हयो, मोटरसाइकिले में जे पछाड़ी में रहै छै ने, ओ अन्ना रहै छै आ जे अगाड़ी में रहै छै से अन्ना रहै छै। आ ओहि गाड़ी के अन्ना का कुत्ता वाला कान रहै छै, अन्ना के कुत्ता वाला। अच्छा, एजेंसी में जेबै ने, बुझलियै? हाँ। कहबै ओकरा कुत्ता वाला कान वाला गाड़ी दै लए। हाँ हाँ हाँ, ठीक। की? कहलियै ठीक, लेकिन उ तऽ बाप हम लेबे करब, किया तऽ देखियौ, अखन आब जमाना चलि गेलै, आब साइकिल उकिल तऽ मानि लिअ कोइ पुछबे नहि करै छै। हाँ, हाँ। आ उ गाड़ी हमरा लेकिन उ बड़ पसन्द। रोड पर देखै छी, लोग हुर्र मारलक, बेचा एके बेर में एतऽ से एके निशा में पहुँच जाइ छै। ओहिसँ बढ़िया हेलीकॉप्टर लऽ लेबै तऽ नहि है? नहीं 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 नहीं, हेलीकॉप्टर हेलीकॉप्टर केना के बुझै नहि छै, ओ सब बात नहि छोड़ दियौ। आ बात रहि गेलै, मोटरसाइकिल भऽ गेल, हाँ, हाँ। अहाँ डाला में 5 लाख रुपया दऽ देबै। आ बात रहि गेलै, अहाँ बुचिया के शौख यऽ जे हम ओकरा टीवी दी, तऽ अहाँ ओहो 50 इंची के दऽ दियौ, सोनियो के दऽ देबै तऽ चलतै, हम मना नहि करब, लेकिन हम किछु नहि लेब। आब अहाँके बेटीके शौख यऽ जे भाय हम पलंग पर सुतत हमर बेटी। अहाँ दऽ सकै छियै ओ हम लऽ लेब, लेकिन हम कुछ नहि लेब। अच्छा, अहाँ दहेज के विरोधी छी। हाँ बिल्कुल विरोधी हम। नहि, कुछ दहेज के दहेज विरोधी छै। हाँ बिल्कुल दहेज के विरोधी। अच्छा, दहेज के नाम तऽ हम सुनऽ नहि चाहै छी। देखियौ, हम अहाँके किछु नहि लेब। आब जानि कऽ तऽ अपना बेटाके कहलहुँ, बड़ी मेहनत ओ मायके पेटमे रहै तहिएसँ ओकरा कहलहुँ, तऽ की कहलहुँ रे, अंगूर छिल छिल कऽ खिबै। बच्चा या पिलमरू आ अंगूर छिल छिल कऽ खेलिए। अरे जाउ, ओकरा पिलमारू थोड़ी छै, ओ बनायल गेल हन पिलमारू, बुझलियै कि नहि? अहाँके जे हम कहलहुँ ओ कुत्ता कान वाला गाड़ी आ बस डाला में 5 लाख रुपैआ आ जे जहाँ दै के है तहाँ दऽ सकै। तऽ चलू, सब चीज फाइनल भऽ गेलै ने? आब देखियौ, हम विचार के करै छु। नहि, से नहि है, विचार कखनी क्लियर करऽ पड़त। नहि नहि, गाबै घर छी हम यार, गाम विचार पर जाइ करू। छु, बुझलियै? विचार के अपने के कहब। रे भाइ, एनामे तऽ लगै छै बियाह गड़बड़ भऽ जेतै, कुछ जरूर हमरा करऽ पड़तै। ई सब बातके नहि समझतै, चाहो पिला हमर नाश। ए सुनू। की भेल? एना नहि हैत। किया यौ? एना नहि हैत। अहाँ चाह पी कऽ हमर नाश कऽ रहल छियै। चाह पी लिअ ने, अहाँके बियाह फाइनल करऽ पड़त। आइयो 5 लाख रुपैयो लेबै, कुत्ता कान वाला गाड़ियो लेबै आ हमरा कहै छै एहन शादी पक्का करब। दहेज के विरोधी छियै। हँ, तऽ हम तऽ ठीके कहै छियै, हम दहेज के विरोधी छियै। लड़का एहन पसंद शादी नहीं यार नहि की हैत। कहलियै? लड़का पसंद लड़का नहीं नहि पसंद। से यौ, केना? लड़का बोना यौ यौ। ए लड़का जबरदस्ती पसंद करऽ पड़त। कतऽ चलू, बैठू। यौ, लड़का बोना छै। बोना नहि छै, ओकरा बौना बनायल गेलै हन। लड़का तैयार आयल भेल। हाफे पेंट में, से नहि देखलियै? अरे ओ अखन देखियौ, जतेक शिक्षा में ऊपर जाइ छै ओ आदमी हाफ पेंट पेन के रोड में चलै छै। अहाँ बाजार जाके देखियौ, जते एमबीबीएस डॉक्टर साँझ के जॉगिंग कला घुमै छै तऽ हाफ पेंट में चलै छै। हमर बेटा पूरा तैयार छै। आइयो, कतौ से कमी नहि हमर छै। लड़की छै कन हमरो से नमहर, अहाँके एतबे गो बेटा या केना अरे तऽ हेतै यौ? देखियौ, अहाँके लड़की के कोनो दिक्कत नहि हेतै आ जखनी अहाँके लड़की एतै ने, हमरा बौना बेटा के घीच के लंबा कऽ देतै। चलो चलो, एहन शादी नहि करब। अरे अहाँ कतऽ चलू? चलू, एना नहि होइ छै। एना नहि होइ छै, किया यौ? फाइनल कऽ कऽ जाय पड़त अहाँके, पूरा फाइनल कऽ कऽ अहाँके गाड़ी दऽ कऽ जाय पड़त। हम घर पर जाइ छी, बुझलियै? हाँ। आ घर पर से फोन करब विचार कऽ के। एना नहि छै यौ, घुसका के हम हराउ तऽ ई सब देखियौ नाटक कऽ रहल छै। एकरा सबके कतौ दुकान नहि ने छै। हम सबके बरगाई जते जते 70-80 गो घटकैती, हम सबके चाह नाश्ता तक अथी गोदाम खोलल छै। बैठुआ तक एगो के नहि निकला देब, बैसुआ तऽ सब एना बैठल। की भेल यौ? जबरदस्ती ई देखै छियै, ई चाहो पी लेलक अपना घर के आ कहैया कि हमरा लड़के ने पसंद छै। हाँ, तऽ इहे से कहै छलहुँ कि नहि बियाह करे। ए भाई, तऽ सब जुलुम केलकै भाई, जुलुम केलकै। अहाँके कहै छलहुँ जाने ई सब बात नहि बजै लए। अहाँके कहै छलहुँ, निकलू एतऽ ई से। सारा धुआं कनी गो बेटा के हमरा अथी करे। हौ बा बेटा के हमरा मोटरसाइकिल हमरा कहै छौ हमरा। देखियौ, हमरा लड़की के लोभ थोड़ी छै। हाँ। हमरा बियाह करे के लोभ नहीं छै। हाँ। हमरा तऽ मेन लोभ छै मोटरसाइकिल। लिअ गने, लिअ गने, मोटरसाइकिल देत तो। देतै ने, देतै ने तऽ लेबै तऽ नहि देतै? हाँ। हाँ, कि अपने में लाबै तऽ देतै मोटरसाइकिल। जाउ उम्हर, जाउ। हाँ, उम्हर। जाउ, अहाँ लिअ। जाउ उम्हर। तऽ बात के पहिले हमरा फाइनल कऽ के जाबै। अहाँ सब केना नहि हेतै? कथी फाइनल करम यौ? पहिले हम लड़का के बात फाइनल करबै, बियाह के बात। हाय, ओना थोड़ी होइ छै। तऽ जमा करबै तब जने है। नहि नहि, ओना नहि एना है। नहि होइ एना छै। नहि होइ छै। अन्ना नहि होइ छै। नहि, नहि। आ घुसका लाठी ला रे, ला घुसका लाठी ला, घुसका कने कनी रे, लाठी ला। चलो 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 चलो। वही चल, हमर मौकिए छै बेटी चोद के बाप भाग गेलै, घटक चलि गेलै, सब चाहो पी गेलै। जय भगवान, की कहिए, सबटा मौगी के कारण नाश भऽ गेलै।